हे भगवान यौ। हाँ। हम अपना बाप के घर में तो कहियो लोगों के खाना नहीं बनेने रहिए, एहिना हमरा भैंस के खाना दे देने छै बनैला। बाप के घर में अहाँ कनिया नहीं ने रहिए, अहाँ बेटी रहिए ना। एहिठिना कनिया बनि गेल छी दी जे कनिया ट्रेनिंग सेंटर कथी छै? हाँ यो सेंटर छै, हमरा होकू ने कनिक रकम ने धुइयाँ लगै छै यौ। ककरा कुल्हा का? कुल्हा के ना हमरा होकू ने, ये धुइयाँ लगै छै हमरा होकू कुल्हा के। हाँ हाँ का। हाँ। ए हे की भगवान। अहाँ कहै छी बड़ रसर से भानस सीखै छै, सब दिन बापे भाय काम देतै सिखतै ने। आ छोड़े ठीके कहै छी। रसा रसा कहियो सीख नहीं ने ओहिना हेतौ। आ बने एना किया बाजै छै कहू तऽ? कहियो हम ई सब नहि काम करने रहियै, अखनी आप करै छै, कहै छै ना होइक देला तऽ उठि के चलि गेलियै। ले ले कौना कौना ए! भानस सिखबा के। भए गेल। तो के मान लो तो जीत है आ ठान लो तो जीत है, मान लो तो हार है ना क्या? हाँ। तो अथी काम करे ला जे छै से सिखबै तऽ ने, आँट करबै तऽ ने। ये हम अपना घर में तो कोई ई सब चीज के पकड़ नहीं हो नहीं रही, इतना करे ला पड़े छे। हे भगवान। ले ना ओए ना घर सम्हारे पड़ते, रसर से सब चीज सीख जबन त अपने करबा सब चीज। नहीं कहू तो अहाँ सब बैठल छी, एकरा ना कर देती त की भए जतिए? हमरा में तोरा ए, ठीके कहै छौ गे। केना के, हाँ, तू जकरा ना। मेघ हे, हाँ। जकरा लुरि नहि छै तकरा एक रति कए देबही तऽ की भए जेतै? कनिया अहाँ ठीक कहै छै। तू फने के ओइ कता जाइ छै, तुरंत फने के ओइ कता जाइ छै। कोन भाँज छौ तोरा में? भाँज ई छै हमरा साँपो मरि जा लाठियो बचि जा। तऽ केहन कनिया सिखना जाइ छै सब चीज घर सम्हारे ला, तऽ तू वही खाली लबड़ा बनै छै। नये दिसन खाली जाइ छै। कते धुइया लग ये वो न दू न धुइया के धत। ले ले कनिया फूक दे ओने से, ले भरना रसा से सिखबा तऽ तोरे काम देतौ काल्हि। हाँ ठीके कहै छै, रसा रसा सिखबही तऽ ने काम देतौ। बाते ने बुझै छी। में बैठल पड़े छै। हे भगवान कतौ हम चलि गेल छी। काल्हि तऽ तू सब चीज अपने करबह, सीख जेबह तऽ अपने करबह। कहबह भरना मम्मी आब गर्मी लगैया, गर्मी लगैया। गर्मी लगैया। मैगी। हाँ। कल से एक डोल पानि आनि कऽ कनिया के देह पर छीट दे, ठंडा लगतै। नहीं अपने सब चीज करते, क्या लेते झपसी न तऽ स्नान ध्यान क्या लेते ले कर। बैठल छी ना अहाँ होक दियौ ने रत्ना। कथी होक देबो? हमरा होक दियौ ने कमरा हमरा ध्यान अपने लगै गर्मी छै। लगे तोरा केना कहूँ तऽ भानस सिखबह ने गर्मी जे लगता है तऽ काल्हि तू फेर नहि कर सकबह। नहीं। कनिक लगत है गर्मी। मैं तऽ कहै छी हमर कनिया 5 रंग के 5 टा अलता लगेने छै। हाँ। बाप रे बाप, बड स्टैंडर्ड, बड बड़ी स्टैंडर्ड। स्टैंडर्ड छै तऽ ओहिना रस्सा से पेट पकड़ना जाइ आ, छै। हे भगवान, ए, ला, ए। कते भारी छै। ल तऽ हमरा ऋण दै छै। तू छोड़ि दे भने कनिया करे। केना करू? आउ तू तऽ। की भेल? ए कतनी आउ। अहाँ जे छै हमरा लग जे छै से अथी करैत रहू। की? अहाँ स्टाइल मारू तऽ, गीत गाबू तऽ कोनो। हम गीत गाबी? हाँ गीत गाबू ना, मन खुशी हेतै तऽ गीत। अरे स्टैंडर्ड हीरोइन छी ने अहाँ, ई काम सब नहि एहन ख्याल। तऽ हमरा संगीत से दिल खुशी करू, हम काम करै छी ना। ठीके छै। रख ना सुन। आप जो मेरे हाँ। मीत ना होते, वाह वाह। होठों पे मेरे गीत ना। अरे बाप रे बाप रे, बाप रे। खूब नीक लागै छै। तू काम करतै कनिया तो तकरो बिगाड़ के तू राखि देबही। ए, सुन ना, उल्टा ले मान ले कनिया छी स्टैंडर्ड के हीरो छै तब कामो कए देलको आ तब संगीत सतरा दिल खुश कर नहीं निकलो छौ। अखनी एना करबी तऽ फेर नहि काम करतौ से बुझै छी। करते करते धीरे धीरे एकटा और कनिया कहि गीत ये। एकटा और सुनबै? आब हाँ। सुनलियै तऽ एहन नीक गीत कहलहुँ भेल ने तऽ ले करू। ऐ, हाँ छोड़ दे ने, जोन तू तोरा जाना है छौ। गाबे की छोड़ जा फेर अहाँ ना, करू। ना, ना, हम गाबै। हाँ, कहू ना। हम गाबै। नीक से काम करू। है एहिमे झरना दियौ। दै छी दै छी। हाँ कनिया के नौकर हाँ, बनल गाबू। तू। है ना, संगीत सुन ना, बुढ़िया के तऽ काने ना छै। भनसा करत लगा उ संगीत सुनलकै। आब कहै छै बूढ़ होइ छै तऽ आँखि आन्हर भए जाइ छै, कान बहिर भए जाइ छै। कहियो तऽ एकटा गीत साँचे। हाँ, ये गीत छै। खाली बेटे बिगाड़े छै पुतोहु के। नहि बिगाड़ै छियै गे। तू उठ ना चूल्हा लग, की करै छी मोगिहान है। रौनक मैगी इनिया ना। हम नहि जाइ छियौ तू सुन। कने सुन ना कनिया, हमरा गीत जे सुनबो ना हाँ। आ हम उ जे गीत सीख लेबै हाँ। तऽ हम उ गायक बनि जेबै, मूल कम पैसा कमेबै। हाँ, मुल्को कमाबे हेते कमाबी। कहियो तऽ एकटा कनिया गीत ये। प्यार कभी कम नहीं करना। अरे काम नहीं करबी तऽ कम प्यार करबो ना, काम करबी तऽ बेसी प्यार करबो। ये काम कर, हम अहाँके गाना सुनै छी ना, अहाँ करू। हाँ, हाँ, सुना, सुना। काम सुनैत रह। ई सुनू ने। कल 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 कते मजा आबै छै जे तू गाबू नहीं। आए हो मेरी जिंदगी में तुम बाहर बन के। पर हम कहिया कहलियो जे भीतर बन के आयल छी, बाहरे बन के आयल छी की किने भए गेल? हाँ। ए गाना गाबै छी अहाँ जे छै ने, बाहर भीतर करे लगै छी गानो में। Okay okay. तू आब जो हम ना नहि गाबब, तू चल अपने करते अब नहीं गाबी तलिए ले कर कन्या हे कर भगवान किया ओना ओना कर छै बैठू ने काम करू ने सुना लो तोते गाना गप्पा गाना गाबै छियै ने देहमे श्वास पड़ै छै काम करैमे नीक लगै छै मायसँ बात करैमे नीक लगै छै अहाँके मन होइ छै हमरा देखते रही देखते रही देखते रही गाउ तू जे गाउ। लाल से तू जो कन्या कर दे तू कन्या के बिगाड़ के रख देली है गाउ ने ए माँ तखन से कतेक बजे छै माँ के कोन काम करे लाई don't speak don't आइ ना में बिगड़ते कन्या मैं के सुन don't speak चुप रह चुप रह बा आ कन्या के चुप करता कन्या भाई चुपे छै चुप कई सब करे खाली गीत ने गाबू चुप रहू हल्ला नहीं करू गीत गीत ने गाबू पड़ोसी दै छ ओना के लूर नहीं सिखबा सासू जी तूने मेरी हाँ, हाँ। कदर न जानी अजय रे करे अजय रे सासू जी तूने मेरी कठिन है जाना नहीं तू बिगाड़ थे रे बुआ रामलाल तू बिगाड़ खूब के बिगाड़ कन्या के काल्हि टीक पकड़तो तब पता लगतो এটা तो सर की किया एना एना बजैया ये मुरुक मुरुक मुरुख मुरुख करै छै। पुलिस आ, आ, ये माँ काम करै छै अपना आरके गीत गाओ गीत गाओ गीत गाओ गीत गाओ कब कर गा कब खाओ, डांस कर खाओ ये। डांस कर खाओ ना हां हम ला रहे छियै हम तलाक नौकरनी तलाक छियै तलाक तलाक खाओ ना आब अहाँ गाउ ने हम गाबलियै तऽ ले तो छोड़ दे मैं आगे हम नहि भीड़ भैया छोड़ दे ने देखी तऽ गाबू ने एकटा अहाँ हमने हमने कहा भेले लार हम जाए मैं पार्टी में हां बैठ तऽ अहाँ छोड़ दे हाँ जाओ चल जाओ छोड़ दे। ओ कर जाओ हाँ करै कर छी, की भेल अरे जरा आप ठीक छी हां भने सुधरल जाइ छै तऽ तोही जाइ छी बिगाड़ै लए सुधरल जाइ छियै भने काम धंधा करबो तब ने काल्हि सिखल रहबो हम नहि करब काम हम जाइ छी अरे तोरी के सब अभियाले छै गाय में लोग कहै छै ने लोग की घर थोड़ी ने छियै ई जानवर के घर छियै चिकन लोग करब। अपना खाय खातिर खाना बनाय छै तऽ गाय माल खाय खातिर खाना बनाबी क्या के देबो तब ने दूध जे खाइ छै नहि खाय छै हम दूध हम ए जाइ छी। जानवर रह तो तोहर बाबू नहीं देखलक ई जानवर के घर छै लोग जान के बियाह कलका तू कते पढ़ी लिख लेली जे ना लोग के अपना घर वाला के जानवर बुझे छी जानवर पुछबै ने की छियै ओ हमरा देलियै ओहन काम कर कहियो ओ सब चीज हम देखनैयो नहि रहियै छुपने नहि रहियै आ ओहन काम करै छै हमरा अपना घर परिवार में जीव के लेल माल जाल गाय भैंस खेत पथार घर दुआर धिया पुता बाल बच्चा सबका सास ससुर देखऽ पड़ै छै हमरा नहि हैत हम हम जाइ नहि के जो देखी केना नाचलो कनिया जो देखली हे जा रही आगे हाँ ए एने न हाँ, जो हम जाइ छी हाँ, हमरा जा। रोकै ला आबै तऽ फेर बुझि लेब कहियो ना। जहिया मनुष्य बनबै तहिया हमरा लै ला आ नहि तऽ नहि आयब हे सुन ले आ फेर अपने घुरि के चुप के हम अखनियो मनुष्य छियै सब दिन मनुष्य रहबै लेकिन तोहर मनुष्य के झर में परसा पंपलेट जरूर बाजार में टंगे तो गेट आउट हाँ हाँ जाइ छी हमे Get आ घुरि out. के कहियो आबै वाली नहि छी जिंदगी में कहियो ना आबियो तोहर नहि आयब हम जाइ और मुँह देखल नहीं तैयार छौ कोट पैंट लगा देने छी और ना आबै छी गे कनिया बनेला कनिया ग्रुप दे दे बनल दे कहलियै दे तोरा विश्वास नहि ना गे हाँ कही ना व्यवहारिक संस्कारी लड़की करबै जींस पैंट आ कोट वाली मौगी नहीं चाहिए छोड़ देबै हाँ छोड़ दे देखली सिखबैत रहियो ओनर केना केना करैत रहो गीत गाबैत रहो आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि संस्कार व्यवहार बहुत बड़का भारी मायने राखे छै जब लड़की के विवाह भेला के बाद अपन घर परिवार सम्हारऽ पड़ै छै एहने हमरा कनिया जकाँ स्टैंडर्ड जे परिवारके हेट कए कऽ चलि जेबै ओकरा फेर लौटा कऽ नहि आनना छै किएकि ओकरा पास पढ़लकै तऽ लेकिन व्यवहार नहि एलै होश करब आओर अपने आपमे बुझब धन्यवाद।